नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। हम छी बौआका। नजर देखी आजुक दिन भर के टटका छोट पैघ खबर पर। तऽ फटाफट अंदाज में शुरू करै छी संवाद 25। अगर युद्ध भेल तऽ मिट जायत पाकिस्तान के अस्तित्व, डिफेंस एक्सपर्ट के चेतावनी। कहलथि पाकिस्तान टुकड़ा टुकड़ा में बटि जायत। भारत पाकिस्तान तनाव के बीच बीसीसीआई के पैघ फैसला, आईपीएल 2025 के सत्र एक हफ्ता के लेल रद्द। देशक राजधानी दिल्ली एयरपोर्ट पर 138 घरेलू अंतर्राष्ट्रीय फ्लाइट कैंसिल, देश भर में 27 हवाई अड्डा बंद। भारत नेपाल बॉर्डर पर तिब्बती नागरिक के एसएसबी पकड़लक। अवैध तरीका से नेपाल जाइत वक्त गिरफ्तार, एक साल से नेपाल में रहि रहल छल संदिग्ध। तलवार लऽ कऽ रहू तैयार, लड़ाई के लेल जाय पड़ि सकैत अछि पटना में। मंत्री नीरज बबलू कहलथि, बिहारी तऽ पाक के धूल चटा देत, हमरा तऽ सेना पर गर्व अछि। दरभंगा जिलाक जाले घटना पर विश्व हिंदू परिषद जतेलक नाराजगी। पीड़ित सँ मुलाकात कऽ जनलथि हाल, कहलथि धर्म पूछि कऽ मारनाइ इस्लामिक आतंकवाद मानसिकता। पूर्णिया पहुंचलथि तेजस्वी यादव, मृतक के परिजन सँ मिललथि। पिता कहलक पूरा शरीर पर छल खरोंच। मंत्री लेसी सिंह पर आरोपी के बचाबै के आरोप। नेपाल के राजधानी काठमांडू में Mount Everest international karate champion 16 सँ 20 मई तक आयोजित कयल जा रहल अछि। बिहार के 6टा खिलाड़ी नेपाल में देखेता दम। अचानक कमला नदी में आयल बाढ़ि के पानि बहि गेल दरभंगा जिलाक भरियारही के चचरी पुल, 200 परिवार प्रभावित, आवागमन बाधित। दरभंगा में होमगार्ड बहाली में फर्जीवाड़ा, 1 लाख में डील, एक अभ्यर्थी गिरफ्तार, फिजिकल टेस्ट में स्कॉलर के साथ पहुंचल छल। दरभंगा जिलाक बहेरा थाना क्षेत्रक सुहत गांव में बदमाश मारलक गोली। जाकिम डीएमसीएच रेफर, भाई कहलक साइड पर जा रहल छल, गांव के ही लोग केलक फायरिंग। जुम्मे के नमाज के बाद मुस्लिम समाज देखेलक देशभक्ति। सहरसा में जामा मस्जिद से गुंजल हिंदुस्तान जिंदाबाद के नारा, देश जीत के लेल केलथि दुआ। सहरसा स्टेशन से पूर्वैया एक्सप्रेस 2 घंटा देरी से भेल रवाना, भीषण गर्मी में परेशान होइत रहल यात्री। मुजफ्फरपुर बिहार विश्वविद्यालय में 50 करोड़ रुपया के घोटाला के आरोप, एमएलसी दिनेश प्रसाद सिंह राज्यपाल के लिखलथि पत्र, इंस्पेक्टर आरोप के केलथि खंडन। पायलट सीट पर बैसल तेज प्रताप यादव कहलथि मौका दिया प्रधानमंत्री जी। मांझी के बोह कहलथि तेजू भैया एतेक किया बेताब छी, हवा में उड़ान के एतेक जल्दी किया। सुपौल में एसएसबी और पुलिस के संयुक्त टीम मुस्तैद, भारत नेपाल सीमा पर चौकसी बढ़ल, हर वाहन और व्यक्ति के भ रहल अछि जांच। मधुबनी जिलाक हरलाखी थाना क्षेत्र में दवा व्यवसायी से दिन दहाड़ लूटलक, फायरिंग क कऽ बाइक लूटलक, पुलिस पर एक घंटा बाद पहुंचे के आरोप। मुजफ्फरपुर में तीनटा साइबर ठग गिरफ्तार, उड़ीसा के टीचर से 46 लाख ठकलक, फर्जी एफआईआर दिखाकर डिजिटल अरेस्ट के धमकी। मधुबनी जिला मुख्यालय में दूरदर्शक से जर्जर स्टेडियम के पुनर्निर्माण के कार्य शुरू होय से लोग में उत्साह हर्ष अछि। मधुबनी जिलाक बाबूबरही प्रखंड में वैध और अवैध स्वास्थ्य संस्था के जांच जारी अछि। गंगाजल हॉस्पिटल फेर से भेल दोबारा सील। मधुबनी जिलाक बिस्फी प्रखंड के नूरचक चौक स्थित एकटा विवाह भवन में राजद के बैनर तले सामाजिक न्याय परिचर्चा कार्यक्रम के आयोजित कयल गेल। जो अपने सब मिथिला समाचार टीवी के फेसबुक पर देख रहल छी तऽ फेसबुक पेज के फॉलो करू और यूट्यूब पर देख रहल छी तऽ यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और बेसी से बेसी शेयर करू और अहाँ सब अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में दी।